ऋषि छला तऽ ओकरा सत्य करेलकै बुझली। एक सत दू सत ब्रह्मा विष्णु सत आ जे गुरु के चेला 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 की भेलै तोरा? ओम श्री बजरंगाय नमः। बौआ चला की भेल छलो तोरा? मन हल्का बुझाइ छौ ने आब? हाँ बाबा। आँय? कुछो नहीं, बस दिमाग के चक्कर से खसि पड़ली बाबा। हे रौदो ततबे छै। अच्छा तू उठ आ चल, बेसी दूर नहि चलै छै। हैया ई टोल जे देखै छौ ने, यहाँ टोलमे जाइ छी आ किछु होइ लए मांगि लेबै भिक्षा, आ ताहिके बाद अपन कुटिएमे जाकऽ आ तू आराम करिया। तोरा बेसी बुझाइ थकान लागि गेलौ। नहीं बाबा, चलि देबै। जय सियाराम, जय सियाराम। टेंशन तू नहि ले, जब तक तोहर गुरु छौ तब तक तोरा कोई रुइया भगन नहि कऽ सकैया। ले चल बौआ, चलू। अरे मर गया, बाहर कहाँ गया? बाहर निकल। आज देखबै छियौ घर में रह रह के से सुतल। ये हाँ। ई कोन टाइम है दारू पिए के, से हमरा पहिले कहू त। हमरा लागी टाइमे टाइम है, दिन रात कखनो पीलू। ओते जे दारू पीबै त कतऽ से घर में कथी होतै? नै नून है नै तेल है, कतऽ से हम कथी करू से कहू। गाय मगे ज्यादा बोल नहीं, नून तेल तोहर काम हो जोड़े के, हमर काम है दारू पिए के। त अहाँ हमरा ढौआ देबै तहन ने कुछो जोड़बै। ढौआ ढौआ जाय पर अखन तक दारू जे पिए छी ना, हमरा बाप के गोर लगाई उगाई पैसा जे झरल हबा ना वही से, नहीं त अहाँ के औकात कथी हबा पिए के? खाली हाथ उठबा चलि अबै के। औकात के बात कर से, औकात के बात कर से, तोहर बाप के तोरा रखने जो कह लागी, तोरे बाप से ढौआ ले लागी ना। ये यहाँ जे दिन रात अहाँ हमरा सब दिन देखेबै त कतऽ से कथी होतै जीवन में? हम जतबे कहै छियौ ओतबे कर, आ नहीं तो घर से बाहर निकल, बुझले कि ना? घर से बाहर धर केना निकल जेतै? नहीं निकलबे। सब दुख से हमरा नहीं निकलबे, निकल घर से। हमरा ला मुंह जवान न लगे, कह दै छियौ। ओ ना बुझलियै, भगवान सब दुख हमरे के किस्मत में लिख देले। दारू पीबा घर वाला कह का छोट दगा के मार देखबे, मार दियो, मार दियो। कह दै छियौ घर में रह के हो ना तो जबान बंद करके राख, बुझले कि नहीं? नहीं तो सीधे ऊपर पुगा देबो। कहे चले आइ सुधरते काल सुधरते, ये मर्दबा जिंदगी में कहियो नहीं सुधरते। हम भूखले प्यासे बेर कतऽ से कतऽ गेला, ई अपने चढ़ा के चलि एलै। एकरा पर हम केना के गुजारा करबै पूरा जिंदगी, केना एहि घर में रहबै? बाप मतारी कथी देखलकै दारू पीबा में से बियाह करा देलकै, नहि करा देलकै। दिन राति पी कऽ आबे खाली मारपीट करब रहैया हमरा। सार नहि तऽ केसो ने बड़का होइ छै, केसो जे बड़का होइतै तऽ सार के सीधे मिथुन चक्रवर्ती जाकऽ बड़का में रखती के। अरे बा चलि एली अहाँ ये? दूर चलि एली ये। ये देहे पर छीक देबाऊ की? नहीं, छिका गेल। कथी भेल? बड़ी मन थाकि गेल बुझाइया। मन नहीं थाकलै ये, हम एहि गांव के मर्दावा सबके चालि चलन सब बड़ हम तंग आबि गेल छी। बीती ही दोसर पा कुहेसा फटिए हमरा। बीती ये केकरा बारे में यहाँ बात करे छी? कहू न खोल के कनिका। दूर, दोसर के केकरा बारे में बात करब हम? उहे जो होशियार चन है। हाँ। दिन राति पिए है, बहू के जे मारने फिरत रहे है। अरे बारे फेरो मारलक अपना घरवाली के? हाँ ये उ सार होशियार चन हेबे करी पागल, न कमाई ही न खोटाई या घरवाली के मारी त घरवाली के मन केना न दुखतै। हे चोरी में गेल छलियै, कते कनिया कान लगलै या जे हमरा मन एते थी कुहे सब फाटि गेल जे हम किछु कही के। सार के वही दिन एगो ना है डिब्बो, डिब्बो में लग रहे ये बालू है, ये गिट्टी है, ये धोई तोरा 500-700 के रोज। सार कमाई के ना कजी सकबे न करी जी भैया। हे उ विदेशो जे चल जेती ना कोरहीबा त बुझती जे विदेश में सठनी विदेश है। जाती त विदेश में हम केकरा पिटते? घर वाली के जे बनाने है पिटना। उ त धन के कन्या के बाप मतारी त सुंदर है जे पठा पठा दे। है इज्जतदार है कन्या के बाप मतारी है भाई। इज्जतदार ये सार बेचता है आ ओकरो बाप मतारी के तो सोच विचार के बियाह आ करे के एगो चाही बात ना हम अहाँके कहि दै छी, देखियौ जे नसीब में लिखल रहे से नसीब के केओ त्याग देतै से कहू। तो हमरा कथी कहै छी अहाँ? अहाँके इहे कहै छी, ओकरा जोरे बड़ साँठ घाटा होके देखैत रहै छी, तऽ हम कहि दै छी ओकरा जोरे साँठ घाट रखब तऽ घर में 8 बजरी ये गिरा देब। साठ गांठ न रहे छी, सार चलि अबै छी मुँह लड़का के तऽ हमरा माया लागि जाइ तऽ 10-5 दऽ दै छियै। गुरुजी। हाँ हाँ कह न। एकटा बात से हमरा बहुते मन खटकैया। कथी से तोरा मन खटक रहल हो फेन? गुरुजी अपना सब जे जाइ छी केकरो दरवाजा पर, हाँ हाँ, तऽ एक मुट्ठी मात्रे भिक्षा मांगै छी ने, आ तहूमे अपना सब प्रति केहन खराब सोच करै छै। तोरा नहीं बुझल छौ रे, एहि भेष के पेरहन कऽ के बहुत थका चुकल है, तै के लगे एहन किसी के शंका उपशंका करै छै, तोरा नहीं बुझल छौ? अच्छा, लोक सब ठकबुद्धियो करै छै ई भेष में। हाँ हाँ हाँ, वएह दुआरे अपना सबके ई सब भोगऽ पड़ै छै। राम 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 राम। नहीं कहू, नहीं जबियो ओकरा जोरे। सीताराम सीताराम। दंडवत बाबा। दंडवत दंडवत दंडवत। गोर लगै छी बाबा। एकदम चिरंजीवी बाबा, सुहागवती भव, पुत्रवती भव। आइ हो बाबा, तू तऽ बुझलियो महाराजी के एज भऽ गेलो, तोरा तऽ महाराजी भऽ गेल छा। ई छोटका बाबा के एज नहीं भेलो महाराजी के, एकरा केला महाराजी बना देने छो? ए उ हमर हाथ के बात नहीं छे, संत बननाइ सब ऊपर वाला के हाथ छे। बाबा छाहिर में चलि आबू। बाबा आइ आब आब। कुर्सी ला दिए? नहीं लाबऽ पड़तै दैया, नहीं आ लाबऽ कहलिए पड़तै। बाबा कतऽ से आयल हो तू सब? हम सब? हाँ। हमरा सबके हरियोन में कुट्टी भेलै हमरा सबके, बुझल गेलै? ए बाबा के दियो। आ अपन डेरा नजदीके भेलै आरो। ए हमरे गांव के आसपास में रहै छो? जी जी जी। हाँ हाँ हाँ। आ, दियो दियो। कहलिए जे एक मुट्ठी दऽ देबै वएह से हम सब पेट। आइ हो बाबा, कहलियो हाथो उथो देखै छो? हाथो देखै छी लेकिन गुरुजी हम देख दिए। हाँ देखै छो तऽ मात्र देखा, ओना जबरदस्ती नहीं देखा। ना हम देख दै छी, हम सब कोनो एहि के चार्ज नहीं कटै छियै। छोटका बाबा। हाँ। भऽ गेलै 5-6 साल शादी बियाह के, आ धिया पुता के मुंह नहीं देखने छी। अच्छा, ठीक है। है योग। ठीक है, ठीक है। देखबै देखबै देखबै, हाँ देखबै, हाँ। गुरुजी। हाँ। ई लड़का बड़ बदमाश है। हाँ मुहे कान से लगे। देखियो ना, दुनू रेखा सटल एकरा है आपस में, आ तेकर बाद एकटा जे छोटका रेखा है जे ई अपना पत्नी से प्यारे नहीं करे, तेकरा बाल बच्चा के नहीं हेतै। बात ये है, बात ये है, बड़ा एकटा। और कहली गा। हाँ हाँ छोटका बाबा। अहाँ के तीसरा रेखा कहि रहल है। हाँ। कि ये आबे वाला सावन महीना में अहाँ के पुत्र प्राप्ति होत। ये? हाँ। जा, ये, ये। सीताराम, सीताराम। सीताराम। हे! कनी हे जल्दी बउआ! करू। कनी जल्दी करा, जल्दी हमरा सबके फेर दोसरो। लेकिन ई हमरा बहुत धर्मात्मा लागल। हाँ, दिल के सुकून छै। जय हो, जय हो। आजकल तो एना है ना, अन्न के तो जे है से जानी छी बाबा की महंगाई बेसी भऽ नहीं, गेलै। नहीं, ओहि लए अन्न से सस्ता आदमी के पाइयो पड़ी है, ओहि दुआरे पाइये जे है से बिस्ता देली। जय हो, जय हो। एकदम एकदम कल्याण भव, कल्याण भव, एकदम प्रगति उन्नति, एकदम जय, चाय जय। पीबे बाबा, चाय? नहीं, नहीं, आ भोजन? भोजन तो हमरा सब दोसर के हाथ से नहीं? नहीं, नहीं, नहीं। अपने बल के लाग, अपने। हेते बाबा, हेते, हेते। सीताराम, सीताराम, सीताराम। आशीर्वाद दियो, आशीर्वाद। एकदम, एकदम फलो फूलो। आइए देखी तो कितना कम एज में लोग महाराजी, हमहूँ कहियो भऽ जाब। भऽ न जाओ पागल कहाँ के जेहन। आब जेकरा इच्छा छली भऽ गेलै भगवान के दया से। नहीं मजाक के लिए ते फनियो नहीं छल। हे, सुनी ना, सुनी ना। कथी? उ छोटका बाबा नहीं चली सर मुंटा। बाबा, बाबा। हाँ, उहे साथ छोटका। कथी कहलकै या जे साउन में, ए, कथी? ही, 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 ई कहलक हंसा के? साउन में मेरे बेटा के मुंह देखब। ए, भगवान, अहूँ किने सबसे उहे तो पूछैत रहू। खुशी के बात नहीं, बेटा होते खिलाबै। आ बेटी होता कथी फेंक देबै? नहीं, बेटियों के खिलाबी कहियो कहियो। देखी जेहे से एगो अथी छै। चलू ना, खाना लू कुछ। चलू ना, चलू ना। बेटा होते तो खिलाबे करबै, आ बेटी होती तो मन टूट जाती हो दादा। बेटी के देख के तो कहै छी आत्मा आदमी के झहरि जाइ। वही ना तो छोटका बाबा कहलखिन ना बरू पुत्रे होते तो पुत्री होई के सवाले नहीं। चलै छी बुझल। हाँ, आब तऽ ठीक ठाक के भऽ गेलै, जे भऽ गेलै आइ के साँझ में एक लगा। सबसे पहिले- तोरा सबके रोड नहि देखायो हाँ ए, बालक। सच्चे नहीं के छी हम ए ए बालक, हे बालक, वो नहीं कैला बजे संत जरे एने बतिए था। ए कथी के संत, घंटा के संत। ए, ता देखी, ता देखी, ता सीताराम सीताराम सीताराम। गुरुजी अहाँ धरू, एकरा हमें ठिकाना लगा दी छी। हे, हे, झगड़ा लड़ाई नहीं करना, झगड़ा लड़ाई एकरा जरे पीने खेने अपना मूड में रहते तब ने। एक तो बात सुन रे, होश में जाए। तोरा सबके खाए के औकात नहीं हो ना, ताहि दुआरे संत बन जाइ छै, बाबा जी बन जाइ छै। देखी होशियार चन के दारू पी के एकदम हे, ठीक। हे, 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 हे भगवान, हे भगवान, हे ये नहीं करबै, ई चाल छिछा रहता ने तऽ बेसी दिन नहि छै पृथ्वी पर, तोहर माथा पर कहि रहल है। अरे सारुल बा चुप, हमरा माथा के छोड़, अपना माथा के देख जे गाँवे गाँवे घूमे छै आ भीख मांग के खाइ छै। राजा जकाँ जिंदगी जी ने सार कहीं के। गुरुजी अब हमरा बर्दाश्त नहीं है, एकरा हम नहीं छोड़बे गुरुजी। तू शांत रह, शांत रह, अपने आप पर कंट्रोल कर। तोरा करै छलै क्रोध हिंसा मानव के जीवे में आत्मा लऽ लै छै, ताहि दुआरे क्रोध नहि। ए, कथी एकरा छै लगबै, चल अपना सब चल, जा जा जा। ए, रुक, सार। कहाँ नाम तू हमरा शराब देबही रे? दे ने देखै छी कथी होइ छै हमरा। बौआ, हे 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 हे, तोरा लागी हमरा सबके शराब नहीं चाही, जा अपन काम में। आ रुक रे, आ बुढ़बा, ए, तोरा से, तोरा से हम देखै छी, तोरा से हमरा शराब लैके है ना। बाप तू हमर घंटा के बाप छै, हम अपना बाप के तऽ भेलबे नहि कर छै, तू कहाँ हमरा बाप दाखिल छै। तोरा सन सन बहुते बाप के देखने छियै। हाँ। हे भगवान, हम एहन कोन पाप कऽ देने छियै कि सारा दुनिया के दुख हमरे किस्मत में लिख देने छै। उहे उछनरपुर वाली दीदी, ओकर घर वाला कते निमन मानदान करी, दारू बियर के कुछो के तऽ नाम मनैले। आ एगो हमर किरण फूटा से पहले चढ़ा ले है, आबि कऽ हमरा मारि पीट कऽ सुता दे। हमरा पेट में अन्न नहीं रहल, अपना छमर छमर करैत रहल। पता नहीं हमरा कथी नसीब में लिखल है, नहीं लिखल है। नहीं होते कुछ तो हम मर जाए। एहन घर वाला पर हमरा बास नहीं होत, हम एकरा पर बास नहीं कर सकै छी कहियो। सीताराम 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 सीताराम। गोर लगै छी बाबा, बैठल। आ चिरंजीवी बाबा सोहागवती बाजे कैला की तकलीफ में तोरा बेसी तकलीफ में देख रहल छियै। एनहराबा एनहराबा, की भेल, कैला कनै छा तू? नहीं कुछ बाबा, कथू नहीं भेलैया। ने बेसी तकलीफ में लग रहल छ तू, हमरा जेना के बुझा रहल। हँ? बेसी तकलीफ में, बहुते तकलीफ में बुझाई से हम बुझि गेलियै, बुझि गेलियै। कथी कोन चीज के दिक्कत समस्या? बाबा कथी कहिए, हमर श्रीमान नहीं नीक है, हमरा पर दशा करी, दारू पी के अभी दिन रात दशा करी, मारे पीटे, हमरा घर में कुछो नहीं खाए पिए ला। ए तब तो जटिल संकट बुझा रहल है हिनका ऊपर। कहलिए बाबा आब दोसर से कथी लेना देना, अपना दू मुट्ठी मांगे छी ऐसे निकले छी। हाँ हाँ वएह तो वएह। कहलिए बालिकी, कहलिए कथी, हम सब तो संत महात्मा आदमी। बाबा हमरा घर में तो अपने खाए ला कुछो नहीं है, तोरा सबके कतऽ से हम कथी दियो? ए कुछो नहीं छ बेटी घर में। ओना कहै छै साधु संत के दरवाजा पर से खाली हाथ नहीं नहीं बैठबै ला। नहीं पठबैला। अब हमरा लग कुछो नहीं है, हमर खून लेबा त ल ला। नहीं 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 बचिया, चल चला चला ला बुआ जाय छियै। भगवान जी या तोरा फलित करता तैया हमरा आर के दान पुण्य करिया। सीताराम। बाबा बाबा कहली कथी कि हम अहाँ सबके तो कुछो नहीं दिया सकली। हाँ हाँ बेटी, हम तोरा सबसे एगो अनुरोध करै छी, हम बड़ी दुख में छी, हमरा कुछो न फुराए, कथी करू जिंदगी में नहीं करू, तू सब अपना जोरे हमरा शरण दऽ दा, हमरा लागी उहे बड़ी बड़का। ए तैया केहन बात तू बजै छा? हाँ? बड़ी बढ़िया ऑफर है, ल चला। हे ए भाई। तोरो दिमाग आ बुद्धि नाम के चीज हो कि नहीं? अपना सब जरे एकटा औरत जब अपना सबके कुटिया में रहते की समाज सोचते? बाबा कथी सोचते, हम कल्याण करै छी ना, हम थोड़े ककरो अपराध करै छी। बाबा हमरा तऽ नहीं सोचल जाइ छौ अब कथी करबी, लेकिन ई चीज ठीक नहीं हेतै। लोग सब कहे साधु संत भगवान के रूप होए, हमर ई अनुरोध मान लो अहाँ सब। बाबा गोर लगै छी हम। देखै छ कते ककुलता करे है एकरा जे मान के चलो हम तू नहीं देखबह ई भगवान ओकरा लागी अखनी वीरान भऽ गेल है। देख हालत एकर। तऽ कथी तू कथी कहै लए चाहै छ हमरा? हम बात नहि छोड़ सकै छै बाबा, बड़ी संकट में एकरा दऽ दह शरण। ए चल आ, तू किया शब्द बजै छै? तोरा दिमाग नाम के चीज हो कि नहि? यह शिक्षा देने रहो तोहर गुरु, यह शिक्षा तोरा देने रहे। तो बाबा अपने जे शिक्षा देने छी हमरा, हम तऽ से करै छी, अहाँके विपरीत हम कहाँ जाइ छी? अहाँ याद करू ने। कथी हम याद करू? याद कर, याद कर, तू ही हमरा सिखेने छा से न। ए अइला याद? हाँ हाँ, अच्छा ले, ठीक छै, ठीक छै, ठीक छै बौआ, ठीक छै। आ कहलिए बचिया, अहाँके कोनो संकट नहि होतै और हमरा गुरु के साथ जेने हम रहै छियै तेने अहूँके शरण मिलतै, गुरु महाराज अपने कहलखिन। बाबा, एहिके लागे तोरा सबके हम धन्यवाद करै छियो। अपन पूरा जिंदगी हम ओहि कुटिया में बिता देबै, तू सब जते कहबा रहब ओते रहब। ए हेतै बौआ, हेतै। बाबा तऽ अखन ते लऽ चलिए। हेतै, चल न, चल न, नहि कोनो बात। चल चलू बचिया, चलू। चलो, माफ कर देब हमरा अहाँ सब। अब अबे अरे लगे, अब बाहर निकल। आइ उदल के नाच तोरा देखब। बाहर निकल, आ निकल लगे गे। नहीं सुने जा, कान तोर उखाड़ लेबा। कान तो नहीं सुने जे त नहीं निकालबे कि यो घरे में। रुक रुक, तोरा देखबै छी, रुक। गले निकाल तो निकाल, आ निकाल। ओ मा करते है चौकी तर में। अयो बा, ओ बा, कतऽ चलि गेली हमर घरवा रे? ओ बा, भाग नहि तऽ गेली। ओ दादा, ए कतऽ गेलै गे मौगी? ओ बाबू। बाबा। हाँ? कखनी जेबै कुटिया में? आ बस कुछ ही देर में है। आ गुरु महाराज आएगा उधर से तब हम सब दोनों को तीनों को मिलकर चला जाएगा। कहे बचिया, एक बात पूछू? पूछू ना बाबा। कहलिए शादी हुआ है तो पति प्यार नहीं करता था? बाबा, प्यार नहीं करे छले, ओकरा दारुए से प्यार छले। हम ओकरा गाड़ी में कुछो नहीं छलिए, जे छले से दारुए शराब छले ओकरा लागी। कहलिए बचिया, कितने साल हो गए बियाह शादी करके? बाबा, भ गेलै 3-4 साल बियाह के। 3-4 साल हो गया, अभी तक लिए पुत्र प्राप्ति नहीं हुआ है? उ दारुए पी के 24 घंटा बाहरे भीतरे रही, कहियो हमरा नहीं बोलना चाल कथू नहीं। अच्छा अच्छा, एक बात और, पति को प्यार करते हो? बाबा, हम नहीं कथू करै छियै ओकरा। जे केलकै से हमर मतार बाप केलकै, हमरा ओकरा घर में लाबि कऽ धऽ देलक। हाँ, सब दुख हमरा माथा पर धऽ देलक। बाप मतार के कथी है? अपना अपना घर है सब है, दुख तऽ भोगै छलियै हम। पति से प्यार करती तऽ तोरे सब जरे अयती कुटिया में जाय ला? दुखे तते देख लेली अपना जीवन में कि मन नहीं भेल आब ओहि दुनिया में रह के। आब तोरे सब जरे कुटिया में रहब, अपन मांग चांग के खाइब, वही में हम खुश छी। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, तब तो मेरा रास्ता क्लियर हो गया। कथी के रास्ता क्लियर बाबा? नहीं, ये बोले हैं कि बाबा थोड़ी देर में आ जाएगा और तब हम सब सब तीनों को मिलकर कुटिया चलेंगे। ठीक बाबा। बाबा आ रहा है। बाबा आएगा इधर, मेरे बारे में कुछ नहीं बोलने का, ठीक है? है कुछ तकलीफ होगा? चेला, चेला। बाबा, चले ली बाबा। बेटी, तू ठीक छा ने? ठीक छा ने? पूरे आराम है बाबा, पूरे आराम है छो। ए आराम छै? हाँ। तू आइ से चिंता नहीं कर बेटी, जेहने तोहर बाप तेहने बुझी, बाप के बदला बाप छियो। आइ से कोनो चीज के तकलीफ तोरा नहीं हुए देबो बेटी, बुझले ने? बाबा। आब कहलिए रे। आँय? आब तऽ चलबो करता ने आराम से। बाबा, तकलीफ के तू बात कथी करी छा? हम एक सेकंड अगर ओकरा हम काम में कमी देखा दी तो बाबा तोहरा कह दिया। हाँ, वएह चीज छै, सब के मिल बैठ के ओहि पर कुटी में रह सब। बाबा, सब अब करते। अपना कुटी के आदमी भेले तो ये अपने आदमी ने भेले। हाँ, उ तऽ हाँ। छै, उ तऽ छै। ले चल। सीताराम सीताराम, चलू। सीताराम सीताराम सीताराम, जय नारायण। कते मोट के लागल छलै डिब्बा डुब्बी में धो धा देलियै तऽ ऐना लेखा झलकै सब ए भौजी निकालू तऽ हमरा मौगी के निकालू तऽ अपना घर में से हमरा घर आबि कटर पटर नहीं बाजू से हम कहि देली होशियार चल नहीं नहीं नहीं, हमरा मौगी के आदत है घरे घरे घूमत आ पंचायती करत आ हमरा मालूम है कि अहाँ घरे आयल है। ये हमरा घरे नहीं आयल ह अहाँ घरे नहीं आयल है। हटू हम खोजी छी कहाँ निकाल ना, ए, पता चल, निकाल घर से घर निकाल ना घर देख देखी छी चाव चाव खा के पानी फेंकने है आ हमरा लागे खाना नहीं बनाते हो ये ये हम कह देली हमरा घरे दारू तारू पी के नौटंकी नहीं करू नहीं तो मुंह थुर देब मुँह नहीं टूटब हमरा खाली घर वाले के अपना घर में से निकाल दो हम लऽ के चलि जाइ छी माटी के कर दो हमरा घर में रहता ना हम निकाल देब हला कर दो एको बाजी निकलैया नहीं वो नुका के बैठल हमरा मालूम है ये सहिया बात के छी कहाँ आयल हमरा घर यहाँ के घर वाली ना गेलू जाते कतऽ अहाँ घरे नहीं आते तऽ जाते कतऽ से कहू तऽ घरे ना हबे से नहीं हमरा घरे नहीं ओते हल्ला केली तो ने बजै हो तो कतऽ चलि गेलियै ए भौजी झूठ नहीं बाजू नहीं भौजी गोर लगे छै ओकरा कहियो ने जतै हमरा घरे ये ना हबे सही बात कहै छी हम झूठ कैला बाजब से कहू तऽ ना घरे नहीं हबे हे झूठ नहीं बाबे हे भौजी हे नहीं कुछ कहबे आइ दिन से नहीं कहबे ओकरा कहियो ने जतै घरे नहीं विश्वास हो तऽ जाओ घर में ढुक जाओ आ ताकि लो हबे तऽ ए भौजी तो कतऽ चलि गेल भौजी हमर घर वाले सही में ना हबे घरे नहीं घरे बहुते टोले टोले खोजलियै नहीं भेटै छै हमर घर वाले तऽ भोकरै छी कैला घर वाली छला तऽ दिन राति दे माल जाल लेखा पीटै छलियै तऽ भने चलि गेल कतौ ए भौजी हे गोर लगै छै कोइ दू ने कतऽ चलि गेलै अकेले केना रहबी भौजी आ दारू पी के जे मारै छलियै तखन में नहीं सुझाइ छलै जे अकेले केना बहू के मार छी कोन दशा में हम हमर घर वाली भले चल गेल हम तऽ कहै छी जतऽ गेल हुए कनिया भगवान करे ओकरा घूम के फेर ओहि घर में नहीं आवे एहन बात नहीं बाजू नहीं भौजी एहन बात नहीं बाजू निकलो हमरा घर से निकलो हमरा घर से कान पकड़ी जाय दिन से दारू नहीं पीबी है भौजी हाँ, कहे नहीं रहे तऽ मन भावे ने आ चल जाए तऽ मन पछतावे वही के पैर कर छी अहाँ सन दम पिया सबके ने एहने होबऽ के चाही ये भौजी के जाओ हमरा घर से कथी हमरा लोग कहत? जा, जा। ई भोकरै हब सही में कतऽ चलि गेलै कनिया तऽ हमरो घरे नहि अलै उ हमरे घरे अबै छलै हमरा बुझाइए भाय ओकर नहिरा चलि गेलै हो भले चलि गेलै बेचारी कते दुख करतै भोने कोढ़ीबा के आब नहि रहतै बहू ने आ हाथ झटका झटका के जे खाय पड़तै तब पता चलतै बहूके कते अहमियत होई से भले भेल बुचिया बाबा हाँ बाबा कथी सब करऽ पड़तै कुछ नहीं, अब अभी कुछ नहीं करना है। इधर बैठो, इधर बैठो, बैठो इधर। क्यों रो रही हो? न कुछ घर के याद अभी। घर का याद आ रहा है? अच्छा कोई बात नहीं, एक बात बोलनी थी मेरे को। कथी बाबा? और साधु महात्मा वाला भेष में आना पड़ेगा। बाबा ई कथी कहै छी अहाँ? हम ई कपड़ा सब नहीं पहनब, हम अपन ये साड़िए में रहब, हमरा नहीं कहू सब। देखो बचिया, तुम्हारे भलाई के लिए हम कह रहे हैं, ऐसा भेष में कोई हम सब के पास देख लेगा तेरे को तो बोलेगा कि बाबा और खराब है, बाबा और को गाली देगा लोग। बाबा से बात है? हाँ से बात है। तो हमरा कथी करे पड़ते? कौन हम कर लेबे सब कुछ? तुमको कुछ नहीं करना पड़ेगा, सिर्फ हम जैसा जैसा कहेंगे ना वैसा वैसा वस्त्र लगाना है। अपना बाबा के जितना काम है इधर लहसुन प्याज को जो माल जाल है सबको देखना पड़ता है मेरे को, तो आज से तेरे को देखना पड़ेगा। ठीक है बाबा, हम सब कुछ कर लेब, सब काम धंधा हम कर लेबे। हाँ कोई चीज का इधर आवाज आएगा तो उससे डरना मत, ठीक है? और एक बात और, तुम ये लगा लोगे ना वस्त्र तो बहुत अच्छा लगोगे, बहुत अच्छा। तो ठीक है बाबा, अहाँ सब हमरा लाइफ देब तो हम पहन लेबे, साड़ी खोल देबे। वैसे भी अभी बाबा नहीं है, ठीक है? तो हम जाते हैं बाजार और उधर से लेकर आएंगे तो तुम पहन लेना, ठीक है? ठीक है चलो चलो ठीक है, चलो काम में लग जाओ। 2-3 भाड़ा बर्तन रखा था उधर कल पे, वो भी मत देना। जो बात है, बड़ी बढ़िया बच्चिया है, बड़ी संस्कारी बुझाई है। बाबा कखनी एते कहाँ कतौ है बाबा? ताले एकरे जने हाथ पे तोड़ दै छियै काम काज के। जो न सार बेटी तोरा की बुझाइ छौ कि हम जे चलि जायब नैहरा तऽ कथी हमरा खाना बना के खायल नहि होतै बर्तन नहि मजल होतै मजि के अखन ते बना के खबै कते दिन तू नैहरा में रहबे नहि एबे घरे हैं घर में रह रह के जे सुतल हाँ ई कोन टाइम है दारू पिए के से हमरा पहिले कहू त हमरा लागी टाइमे टाइम है दिन राति कखनो पीलू ओते जे दारू पीबै त कतऽ से घर में कथी होतै नै नून है नै तेल है कतऽ से हम कथी करू से कहू गाय मगे ज्यादा बोल नहीं नून तेल तोहर काम हो जोड़े के हमर काम है दारू पिए के त अहाँ हमरा ढौआ देबै तब ने कुछो जोड़बै काट के बात कर से काट के बात कर से तोहर बाप के तोरा रखने जो का लागी तोरे बाप से ढोआ ले लागी ना ये यहाँ जे दिन रात अहाँ हमरा सब दिन देखेबै त कतऽ से कथी होतै जीवन में हम जतबे कहै छियौ ओतबे कर आ नहीं तो घर से बाहर निकल बुझले कि ना घर से बाहर धर केना निकल जेतै नहीं करबे सब दुख से हमरा नहीं निकलबे निकल घर से हमरा ला मुंह जवान न लगे कह दै छियौ ओ ना बुझलियै भगवान सब दुख हमरे के किस्मत में लिख देले दारू पीबा घर वाला कह का छोट दे के मैं देखबे मार दियो मार दियो कह दै छियौ घर में रह के हो ना तो जबान बंद करके राख बुझले कि नहीं नहीं तो सीधे ऊपर पुगा देबो कहीं चले आइ सुधरते काल सुधरते ये मर्दबा जिंदगी में कहियो नहीं सुधरते हम भूखले प्यासे बेर कतऽ से कतऽ गेला ई अपने चढ़ा के चलि एलै एकरा पर हम केना के गुजारा करबै पूरा जिंदगी केना एहि घर में रहबै बाप मतारी कथी देखलकै दारू पीबामे से बियाह करा देलकै नहि करा देलकै दिन राति पी कऽ आबे खाली मारपीट करऽ पड़ैए हमरा सही बात कहू मौगी कि ओकरा बाप के गोर लगै छलियै तऽ दू चारि रुपया दै छलै तऽ वही के दारू पी छलियै आ उल्टे ओकरा मौगी के मारबो करै छलियै आब के देतै ढौआ आ कतऽ से दारू पीबै आ कतऽ से खाना बनाबै घर में तऽ एको गो दानो नहि है सार सब गलती हमरे है कोनो भी मौगी के मारबै तू थोड़ी ने रहते घर में वो तो भागबे करते ने आ हम न गदैया के मार मारे चले गधा जगह हे भगवान सब गलती हमरे है हमरा कन्या के गलती नहीं है गे मौगी के नहीं राखेल छै तऽ चलि आने के मौगी आब हम दारू नहीं पीबो कान पकड़बो तोरा आगू में आ लेकिन आब हम कमाबो खटाबो आ 2 रुपया तोरा देबो। ये हालत में छोड़ के नहीं जो न के जे दशा कऽ देली कऽ देली लेकिन आब नहीं करबो दशा के। तोरा मलकाइन बना के हम रखबो, एकदम मलकाइन बना के रखबो। जैसे दूटा लोग तोरा देखतो कि काल्हि खुन में होशियार सन केहन है, आइ होशियार सन केहन भऽ गेल है। तोहर नाम ले तो हमर नाम ले। आने गे बौगी, आने गे। हम नहीं जेबे, हम नहीं जेबे ओहि घर में दोबारा वापस। हमरा ओहि घर में सुख नहीं है। कैला दैया कैला तू अखन ते हपलेस भऽ गेला हे। आब एते दिनमे बेटी ओकर दिमाग हेतै ठेकान पर चलि आयल, बुझलह? आ तू जे एना कहै छी नहि जेबै नहि जेबै, अखन ते हमरा टोल पड़ोसमे जे कुटियाके आसपासके लोक सब कुरबुरा रहल है कि केकरा लाबि कऽ धऽ लेलकै बाबा, नहि धऽ लेलकै। दोसरे रंगके टोलमे लोक सब कुरबुरा कऽ हल्ला कऽ रहल है। ताहि दुआरे कहलियौ बेटी, तू जा, अपन घर जा। नहीं बाबा, हम ओहि रावण के घर में दोबारा अब नहीं कदम रखे वाला छियो। वो जिंदगी में कहियो नहीं सुधरते। हम तोरे सब ले रहब, हम कतौ नहीं जाए। से हेतै, से हेतै कहतै। ठीक है बाबा, जब तू सब उहे चाहे छा तो वैसे निमन हमरा अपना हाथ से जहर खिया के मार दा। हम एहि दुनिया में नहीं रहब, न केकरो आगा पाछा कहबो हमरा राखला। तू तऽ हमरा धर्म संकट में धऽ देला बेटी। यदि कुटियामे तोरा बासे करऽके रहि गेलै बेटी तऽ तोरा बहुते नियम निष्ठासँ पूरा करऽ पड़तौ। बाबा, हम सब नियम निष्ठा पूरा करब। आ सबसँ पहिले तऽ ई वस्त्र ने पूरे गेरुआ वस्त्रमे तोरा कुटीमे रहऽ पड़तऽ, तखने हमरा सर समाज मानतै कि वास्तवमे इहो योगिनी है। हाँ बाबा, ई बात हमरा छोटको महाराज जी कहलकै यऽ। अहाँ सब जेहने कहब रहल आ जेहने नियम निष्ठासँ हम ओहने रहब, कनिको ऊँच नीच ओहिसँ नहि करब हम। अच्छा ठीक छै बेटी, ठीक छै, तू अखन कुटिया जा आ हम कनी देरमे आबै छी, बुझलह? तोरी भालामे हमरा तऽ बड़का धर्म संकटमे धऽ देलक। आब की करू नहि करू, की सोचू नहि सोची, कुछ हमरा फुरा नहि रहल यऽ। हम तऽ सब कुछ बुझि रहल छियै, ओ बेटी जे छै से पीड़ित छै, लेकिन सर समाज तऽ नहि बुझतै ने। काल्हिके दिनमे हमर चेलो छै, नौजवान छै आ ओ स्त्री छै। हमरा तऽ एकदम मोनमे जे बिचलहितपन आबि रहल यऽ। तथापि नहि कोनो बात, सर समाज एहिपर एक्शन कोनो उठेतै तऽ ओकरा वएह ढङ्गसँ हम जवाब देबै, आओर कथी कऽ सकै छी। आ जे सर समाजके कहऽ पड़तै तऽ हम इएह ढङ्गसँ कहबै, आ बाद बाकी सब ऊपरवलाके हाथमे छै। तोरे पर सौंपै छियै प्रभु, तू ही देखिह।